जाय जाओ ले जाय जाओ ये ले जाय जाओ 10 रुपया 10 रुपया जीरा लिया जमाइन लिया पचफोरना लिया गरम मसाला लिया ले जाय जाओ ले जाय जाओ। ए फुलौरी से ये काकी ये नहीं लेबै ये सब दिन लैत रहै छलै लौ ना गरम मसाला लिया बेटा माछ मसाला के देता बना के खाए जीर मरीच लिया फुलौरी लिया सब त लेने छलिए त नीक चौता तब न लेबै ये पोती ला काज रे लो ने लिया। हम की करब जर दुआन अहाँ लगाब के हम बुढ़ सुर की करब बुढ़िया आक्रोहर करे छी नहीं लेके मन से कहू ना कि बेटा पैसा नहीं दैया झूठा के नाटक करे छी। हां त बेटा पैसा दे नहीं दे है त अच्छा अच्छा बुझ गेली अहाँ के बहाना। ले जाय जाओ ले जाय जाओ जीरा लिया जमाइन लिया गरम मसाला लिया ये 10 रुपया 10 रुपया ले जाय जाओ लिया लिया जीरा लिया जमाइन लिया फुलौरी लिया अलता लिया टीका लिया सेनुर लिया ले जाय जाओ। गदिया गदिया अते बौआइ छै कनको जब बिक्री होइतै से तऽ होइ नहीं की करू हम। लिया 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 हर एक माल 10 रुपये चना लिया बादाम लिया फुलौरी लिया ले जाय जाओ। ये लुकिए अरे तरीके भी रे हो ये अच्छा अच्छा तो ओना ने कर दै छु हर बार ओ नहीं कति जब लागले छै देखन। हां हां चल हर पे बार ओ नहीं चल पे दै छै ई आ ई वाला चल पे हर एक माल 10 रुपया हर चीज ले आ ये चलो लियो दै छियै 10 रुपया में। हां हां सब कुछ 10 रुपया है 10 रुपया आ ई ये ई 5टा के पैकेट रे वो 10 रुपया है लो भाई आलू चिप्स के त निकले हे बाप आराम रे से आराम से आराम से जे हाल लेबे से हाथ तोरे ई सबटा वाला तोड़ माछ वाला माछ वाला चलौली ओहो कहलियो कि हर एक माल न किने छी हर एक माल में नहीं ये 10 रुपया सब कुछ यो फोफियो वाला ना कान पकड़ कने छी तो सारा बुझ जेबी ये पूछै छी ता ओइ काल में अहाँ कहबै कि ये नै उ त फेल पैसा नै लाते त कत छै खाली अलता 20 रुपया सिंदूर 20 रुपया आ एन्नी के सामान लेबे तकर अलग अलग दाम छै बाद बाकी सब एमहर के 10 बॉल 10 बॉल महंगा छै 30 रुपया छै एगो देबै हमरा है है त पैसा ला ना तब न देबो पैसा लेबे त सब कुछ देबो एगो दे दे ना एगो एगो त पैसा ला ना फ्री में आबे है 10 रुपया में देबै मार मुंह धक कहलकै जा 10 रुपया में ले के ला 30 रुपया ला तब लाख लिया बात कथी लेबे जल्दी बाज हमरा बिक्री करे के है बुझलही एगो ई ले के छलिए त ले आलौ त ल लू त जल्दी ला ना पैसा 10 रुपया त लिख जाओ ना ये केते ले जाय जाओ ले जाय जाओ जीरा लिया जमाइन लिया बादाम लिया ले जाय जाओ ले जाय जाओ फुलौरी लिया पापड़ लिया सबटा लिया ये आबि गेल अहाँ के गांव में हर एक माल लिया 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 हां कथी बिकाय छै ए बाबा खा के देखा ना आबा ना की बिकेतै जीरा है जमाइन है गरम मसाला है मेथी है देखा के खा के ले रे थोड़ा ओ लुकू ना ये हमरा टूटतै ला ना किया नहीं पैसा हाय लुकू ना बात कर ले छी खा के देखा ए निकाय देखा तो निकाय हो रे पैसा देना त खाइहे तू पैसा देना पहिले तब तू खाइत रहिहे है जाब हम चिखबो कलब तकल बाद अहाँ के पाई देब कि नहीं त पहिले ल लेबै पाई ना ना चीख ले तब खा लिया तब कहीं हगबो करब तब ना पैसा देब से तू कहिहे बाद में आय अच्छा लुकू ना लुकू ना बाबा ले जा ले जा एगो बात कहिया दीदी बहिन सब लोग के बियाह कर बापू बाप हो जत बढ़िया छु देखे में बड़ सुंदर छु अच्छा त ए नी तम छी जो बात नहीं ले जा जाओ ले जा जाओ जीरा लिया जमाइन लिया गरम मसाला लिया मेथी लिया फुलौरी लिया पापड़ लिया अलता लिया टीका लिया सेनुर लिया जग लिया की रे एगो बात पूछू रे कथी पहिले तुम्हें 10 रुपया देना तकर बाद कुछो पूछिए खाइयो दिया ना कहलू की कि हमरा बाबा छै बियाह करबै की कहलिए हमरा बाबा छै देखै छ थप्पड़ देखै छ एके थप्पी देबो ना मुंह का सब पूरा दांत झड़ जेतो हे हमर बाबा तैयार है ते कहै छी तोरा देखाय नहीं है तोरा देखाय हमर कपार पहले से फूटल है हैं कपार फूटल है देखाय नहीं हां ओ लो बाय की भ गेलै त की भ गेलै उहे पर छ छनवा देते हमर बाबा देखै छियै हमर बाबा एकदम ताव में छै ए हिला हे ला शर्म कनको नहीं होया कनको ला शर्म नहीं होया अहाँ के पैसा के छिया हमरा नहीं पैसा खाइ के अपन मेहनत से कमाइ छी आराम से खाइ छी चैन से रहै छी घर में बुझलौ ने चल ना कोई ना पेट में आत ना मुंह में दांत नहीं आवे चुम्मा ए अखन तो हमला बाबा के जुआनी एकदम उफान मारे है अखन तो 12 गो करवा दे का कत बिया अखन 12 गो पैदा करबै तते ताकत छै। हां सही बात ला शरम तो होबे न करे तो ला शरम तो होबे न करे हाय हमरा का जरा बहस नहीं करे छोरा रे ए छोरा हो ले ले लुकुना चिकबो पैसा ला निक लागत तकल बाद ना लुकुना ले बाबा निक लागत तकर बाद ना ला जा जा ला जा जा खा लिया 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 कहलिए की दादा हां पापड़ लिया तिलौरी एगो लिया बात सब कहिया कुछ लिया हम चले छी आता हां चले छी ले जा जा ले जा काहे पे बियाह के बात कर लिया बुझल हां हां आई के 10 रुपया दऽ दिया हम चले छी जा दादा ले जा जा ले जा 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 रे रे छोरा रे ए पैसा के देत रे रे पैसा के देतै ओए की कहलिए पैसा ला 10 रुपया भैया हमर दादा है ना ल ले बकला के अच्छा तोर दादा देता हम्म ओ ला पैसा ला 10 रुपया हम नहीं देंगे शादी करिए तो हम देंगे गए में आगे में हे हम मारा पैसा थोड़ी नहीं देंगे। मुंह तोड़ देब हम दाऊ देगा ये छोरा कल के यहां दबाए हां हे हम नहीं देंगे हमर पैसा ला पहले हमर पैसा हम कहां से देंगे हमर पैसा लाबन त हाथ उखाड़ देब पैसा पैसा ला हाथ उखाड़ के जबरदस्ती शादी कर लेंगे हाथ उखाड़ने के क्या मतलब पैसा पैसा ला पैसा ला नहीं देंगे पैसा हम रे छोरा रे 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 पैसा रे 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 हम जन्मा के जन्मा कत छी जा छी कत जा छी कत तू बिना पैसा देले खा लेला घसेक रहल छै रे मार अथी से थकुच देबो हम मार लो से थकुच हम कहलू कि इहो बुलबा कल के अगला जे पैसा लिया ना तू खो चाहे तू दादा खा के तो हमर नाम लग रे ए बाप का लुआ तू गलत ना खाइन हां मारबा हम छेगा हम ए सही दे देबो हमर साइकिल से हट का से हट का हमर साइकिल से अहाँ के सामने में ठोके कि नहीं आए आए छी कि नहीं गवा रे छोरा हमरा साइकिल में से सामान तोड़ ली तू तो हम जाने छी तोरा हम आई बुढ़वा के नहीं जाने छी ला बरसात का बुढ़वा के नहीं जाने छी हम ला पैसा ला पैसा ला बुलबे से मांग बुलबा से मांग रे बुढ़वा पैसा ला पैसा ला पैसा दो शादी कर ले पैसा तो ओइसे बेसी हम पैसा ले ले के ले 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 के बुलबा से लिया ना कला कला से ला लिया ना बुलबा बुलबा खल के छे तो हम कैसे कर बुढ़वा खा के तो ओकरा तू खाली खेल कब से पाई दे तो हम नहीं देबो हां चला बात पैसा ला ना तो कुछ देबो देखो छे बेसी वाला बनाई बाजा तोला बने कला तू ने कला चलिए चलिए 10 रुपया ला तोरा कथि लगे फ्री के आवे रे फ्री के आवे है हम नहीं धो अरे फ्री के आवे है पकड़ा नहीं मोगी चुपचाप पैसा ला ये आप देखो पैकेट का हाथ में है बुढ़वा अरे बुढ़वा रे पैसा ला अब आहे पैसा ला ई पैकेट तोरा हाथ में पैसा ला हम पैसा तोरा ला। साइकिल दे हां पैकेट तोरा हाथ में हो ना हवेली। पैसा ला बोले लिखा खा कथि हमरा नहीं खाए के पैसा ला तोरा हाथ में पैसा ला पैसा ला हबे उ दे तो कैला हे थकुच देबो हम थकुच ए, देबो मुँहे अरे में फिर के फटा आवे दे। है फिर के बुआ बुआ के बेचे छे छिछिया छिछिया के तब जाके 2 रुपया ये आमदनी तो होइया शादी कर लीजिए आ नहीं बोवाइएगा हां देखै छे बोवाने वाला काम बहुत खराब होता तोरा है की लगे हो तोरा की लगे तोरा संग बुढ़ा से बियाह कर लगे हम और क्या? आँय? अपन मेहनत करे छे कमाई छी चाहे कतबो 2 क्या रुपया नहीं के आमदनी तो- तो लूट लेगा हो गया बातें खत्म है के लूट सर देखै छी देखै थकुच देबो थकुच देबो करबो हम तू कर देंगे जाके करी करी नहीं बतियाइए ए ला पैसा ला, 10 रुपया ला कि आप बुझ 10 रहे रुपया हैं ला 10 रुपया ला छोड़बो रे एक हम रुपया नहीं देंगे छोड़बो ना बुआ मेहनत के कमाई कर दे छियो 1 रुपया तो ल लेबो हम ल लेबो चलिए खींच घर के चलिए पहले घर चलिए पहले। कैला है आपको तो बताएंगे पहले कैला? चलिए घर ले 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 पैसा पैसा आलू के ले ले नहीं देंगे हम पैसा रे बजर खसो भिखारी के औलाद नहीं छलो औकात त कहते हां दीदी बहन दऽ दे हमरा हमरा खाय के कमी- मन है के हमरा खा लेब। कमी है। दऽ दी तो कहला कहते कि हमरा हमरा खा कमी गेल है। कहले मुंह में घर बजर खसो कर फुटा अंगरवा के जलमल नीक नहीं होतो रे नीक नहीं होतो भाग जो जो पेट में आती उठ जतो हरहरा बजर खस पड़तो तोरा पेट में लखवा धरल तोरा पेट में कटीबा कर फुटा बजर खसुआ कहीं के नहीं तन ए गरीब के तू तर से भी ना कने भी नीक नहीं होतो रे नीक नहीं होतो अबे जा जाओ ले जा जाओ ले जा जाओ जीर लिया जमान लिया गरम मसाला लिया ये दीदी बहन सब ले जा जाओ बुझियो तो बुझियो सब्सक्राइबर बाबू वही सब कहीं के केहन केहन लोग सब चले हैं केहन केहन लोग सब हम मेहनत कर के आबै छै कोनो सामान बेचला कि 2 रुपया कम दनी होत घर द्वार हमर चलत आ देखियो केहन लुच्चा लफंगा मिल गेलै खाइयो लेलकै आ पैसो नहि देलकै उनटे हमरा कहै छलै बियाह कऽ लिअ एहन कथा कुछ नहि देतै आँय अहाँ सबके कहै छी जे गलती सब केलक से केलक अहाँ सब नहि करब अगर कोई भी आयत गाँव घरमे फेर फेरा फेरी वाली सब तऽ हुनका सबके साथ एना नहि करबै कोनो सामान लेब तऽ ईमानदारी से हुनकर पैसा दऽ देबै कियाकि ओ सब कते मेहनत कऽ कऽ 2 रुपया ला कते मेहनत करे है गाँवे गाँव छिछिया बौआ के बेचे है सामान ताकि 2 रुपया आमदनी हुए घर परिवार हमर नीक से चले। आ एना जे करबै तऽ ओ बेचारा सब कतऽ रहतै गरीब दुखिया सब केना कऽ जीतै तनी कहियौ तऽ अपने सब। ताहि दुआरे कहै छी जेहन गलती ओ सब केलक तेहन गलती अपने सब नहि करब। लै जा जाउ ये